लवली, कते देर लगा दे रही? ने जल्दी, ड्यूटी के लेट भऽ जेतै एनामे। आ कहली एकटा बात आरो। हाँ। हम तऽ अखनी ड्यूटी जाइ छी आ टोला पड़ोसा के सार सब, लुच्चा लफंगा छड़ा सब दौड़ दौड़ घरे अबैत रहे, बोल भौजी के देखा जाइ छी, भौजी के देखा जाइ छी। तऽ ई सार सबसँ कनि बचि के रहब। कैला अहाँ ओते टेंशन लै छी? हम तऽ केकरो से नहि बजबै भुकबै ने, आबऽ दियौ ने, अपन दूरे पर से चलि जेतै। हाँ, बड़ नीक। कोनो घर पर एबो करे कोई तऽ हाथ के इशारा दऽ देबै, कभी जाओ जाओ, बहरे चलि जाओ, बुझली ने? आ एकटा आओर बात, अखनी अहाँ नया नया कनिया छी, बुझलियै? तऽ दूरो दरवाजा बेसी नहि जायब, बुझली ने? नहि तऽ लोक कथी कहतै, देखी कोहबर कनिया दूरा पर जाइ ही के। तऽ ओना बेजती बात वाला बात, बुझली ने? अहाँ हमरा कते समझाबै छी, हम कहूँ ई बात सब नहि बुझै छियै से? ठीक है, अहाँ सारा बात बुझै छी, तैयो हम अहाँके कहि देलियै। आब एहि जगह केहन माहौल है, गाँव घर केहन है नहीं है, से बात अहाँके जानकारी देना हमरा उचित है ना। तऽ ताहि दुआरे ख्याल कऽ के रहब। ठीक है, हम जाउ तऽ। होते जाउ। बाय बाय। हाँ ये सुनै छी, बोलू ना, कथी कैला चलि अयबै? आँय, तऽ जब आबी के रहै तऽ गेली कैला विदेश? आ ये दिल्ली पंजाबी से अहाँ जेबै आ फेरो चलि अयबै, विदेश है, बुझलियै? आबोमे कते खर्चा लगतै से नहि अहाँके बुझल? 50,000 से ऊपरे लगतै खर्चा। आ कथी ये हमर टेंशन केना लै छी अहाँ? हम कथी भागल जाइ छी ऐसा? आ एकटा बात और, अहाँके आबीके मन है ने तऽ एक साल नीक जकाँ कमाउ, कर्जा वर्जा से जेतै ने तकर बाद ही आबि अहाँ। हाँ होतै, लू राखू, हम रातिमे वीडियो कॉल बात करब। ये राखू तऽ बाबू है, बादमे बात करब। केकरा से बतियाइ छल कनिया? हिनके बेटा छलै फोन केने बाबू। ए अच्छा अच्छा अच्छा, छोरा से बात करै छल? हाँ। नहीं, एहने बतियाइत रह कभी काल, टाइम टेबुल। आ परदेश गेल छै ने, मन नहीं लगते ओकरो। कहलियै या जे 1-2 सौ रुपया दऽ ने। कथी करती बाबू? आब तोरा बुझले छ, आइ तक हम दारू शराब किछु नहि पियै छियै, लेकिन सिगरेट के एगो आदत बड़ी खराब लागि गेल छै। बाबू, काहे हमरा लग पैसा? सब दिना तऽ रही धिया पुता लेखा 100 200 मांगे, पूरा हाथ खाली भऽ गेल। अब तोरा से नहीं मांगबे कनिया तऽ हम केकरा से मांगबे? आँय, अब घर के सबटा हाथ जुत तऽ तोरे छ, दोसर कोई के कहियै? हमर पाइ खतम भऽ गेलै, लाबऽ ने, एको सौ रुपया लाबऽ। बाबू, कुछ बढ़िया चीज खैते तऽ नहि होतै, तऽ झूठे के सिगरेट पी है, तऽ खैनी खाई है, आ उ चीज सब खाइ छै, मन खराब होती तऽ ककरा दवाई करऽ पड़तै? अरे आब लागि गेलै आदत तऽ कनिया की करियै, मजबूर छी, तू बात बुझल कर। मजबूर छै, बूढ़ा में मन करे सिगरेट दे नहीं ना। छोड़ती। कहली ने न है पैसा। ए नहीं देबै तऽ नहीं दा, रखा अपन पाइ। ये बढ़ाने लगे तऽ कला आबै छी हमरा लग मांगे से? जात है ऐसा। ये वो हमर बेटा कहाँ छौ? तऽ तोरे बेटा छियै ने। सबटा पाइ राख, देता पाइ गनि के छौड़ा के हम कहै छियै। कहि देली बाबू, जे है से नहीं बाजू, नहीं तऽ ठीक नहीं होत। जे हम मुँह आवे से है बजी हब, जात है ऐसा। तोरा सबसे तऽ मुँह लगेने हमरा बेकार भऽ गेल। थुर थुर लेखा रहतो बजते के बजते। ये हमरा तऽ कते मन करियो पियो क्या सिगरेट। की करू, केकरो क्यों नहीं है, केकरा कहबै आनि दिअ? एहि गाँवमे बुझाइ बालो बच्चा एको केकरो नहीं है। जाबे हम पीबै नहि ता हमर दिमाग शान्त नहि होतै। एना करै छी, अभी तऽ कोइ घरमे हबो नहि करै। अच्छा, अपनेसँ कीन कऽ पीबै, मुँह कान झाँपि लै छी तऽ कोइ देखतै तऽ बेकारके कहि देतै। अरे एते चौर से भइए जेतै की बुझै छै? ओकर बाप कमा के धऽ देने छै? आँय, पाइ मांगबै तऽ नहि देतै सार के। हम घर के जते अनाज है सबटा हम मुँह जकाँ ढोबि ढोबि के नाश कऽ देबै। भऽ जेतै एते से जे पड़तै पड़तै, नहि जेतै तऽ नहि जेतै। बाप। आँय? कतऽ जाइ छौ? ए, कहाँ अली अबै छियै छै बुआ रो। एहिमे कथी ह? एहिमे भूजा छियै बुआ रो। देखियो। कनिया घरे गेलियै ने तऽ वएह भूजा देलकै। तऽ हमरा दाना कहिंगा। बात तोरा दै छियौ, जो जो जो। और दाना। मारबो हम, सटा देबो। देखियो। अरे भूजा छियै। भूजा छ? हाँ। तऽ दाना कहिंगा खाल छी हमहूँ। अरे दूधा दांत लगाई खेबा तऽ दांत टूटि जेतौ। बुढ़वा, हम बुझै छियै, एहिमे चाउर है, तू चोरैने छ। बात नहि छियै। नहि नहि। देखी तऽ, ए जाउ जो, देखी तऽ। तू देबह कि नहि? फेर हमरा सब दिमाग खराब नहि कर, घर के लोग सब, जो हम अबै छियौ। जा न, कतऽ जाइ छौ? चाउर चोरा के जाइ छौ ने? आबा घरे। आई भौजी, एगो बात कहू? कथी? उ बुढ़बा हबा से मूसा जेहन चार कहियो धान चोरा चोरा के ल जाए अहाँ कथी कर छी घर में ये कथी करी हम बुढ़बा के नाक में दम क के राखि देले है ए त नाक में दम क के लाइक दे रे त आइ चाउर गहूम बेची हबा आ काल्हि संपत्ति नहीं बुढ़बा के नाम पर वो बेच दे त रहबो ने ओकरा बेटो के फोन क के कहै छी तकरा फोन में मारे बात कहिते नहीं बुढ़ा सुधरी त हम कथी करिए कथी करिए समझेबी से नहीं होय बुढ़बा हमर बात नहीं सुनी ही अहाँ कहियो ग हम कथी कहिएगा हमरा धिया पुता समझ के पीता लगी है हम अहाँके एगो बात कहो कथी कह न बुढ़बा के एना छोड़बी त आरो बुढ़बा बिगड़ जाए ओहि के लागी कहै छी बुढ़बा के सुधार केंद्र में जाके धऽ दियौ आइए सुधार केंद्र में धऽ दियौ कथी धिया पुता है से ओकरा सुधार केंद्र में धऽ दी सुधरला लोग कथी कहते कि बूढ़ में ओकरा धऽ अइले सुधार केंद्र में ए त हमर बात नहीं मानब ने तो कहियो बुढ़बा बिरता दे त अहाँ देखित रहब ये त नहीं सुधरती बुढ़वा त हम कथी करी रह दियौ ओहने केहन काम है कतौ सिगरेटो नहीं भेटी हम तो तते अम्मल जोर कऽ देने हब हम कतऽ से पियू कहीं माय गई ई बुढ़वा तो सिगरेट पिए है एकरा ला तऽ बसिए होते रुक नहि देतै तऽ कोनो धरानी तऽ भइए जाइ छै ने मर के छ कहलिए है सिगरेट हम तोरा तऽ चिन्हबो नहि केलियह हम चिरुपचन के घर वाली अरे एक एगो एक एगो सिगरेट दऽ दिअ ना मरि जायब हम बिना सिगरेट के दिअ ना तू पहिले पियै छलह सब दिन सब पियै छी लेकिन कोर लगै छै केकरो नहि पाइ हम कोना कहब हम अपने नुका के पियै दियौ छियै दियौ ने कनि देखो लेते गामो में हमरा एगो भऽ गेल दुनू ने जल्दी अरे बाबू बाबू आँय? ई ले था कहलिए कनि मुँह मनी घुमा लो हमरा लाज होइए अरे आब लात कथी के आब तऽ पार्टनर भेल ने हमरा जे नहि रहतै तऽ तोरा मांगबऽ दीह देबै कि अहाँ हमरा आइ ने कथी कहू जन्नत के सब चीज दऽ देली हमरा ये बाप सिगरेट तऽ चीजे एहन छै बाबू हे ई बात केकरो नहि कहबै से रूपचन के कनिया सिगरेट पिए गोर लगै छी नहि तऽ हमरा गाँवमे लोक थू थू करत आ भरखरे बियाह भऽ के आयल छी लेकिन हमरा अम्मल जोर कऽ देलक ताहि पर अहाँसँ मांगि लेली ए कनिया तू केहन बात करै छ हम किया कहबै आँय हम ककरो नहि कहबै हम अपने चोरी करै छियै आ तोहर नाम कहबै ले बाबू मांगल तऽ अहाँसँ मांगि लेली लेकिन गलती सलती माफ करब अरे नहीं नहीं कन्या अरे गलती के में कोन बात छै नहीं कहबै हे तोरा लागी हम हरदम एहिमे एकटा रखने रहबै नहीं रख दूगो दऽ दू ने हमरा एगो बात एक तऽ हम अपने चाउर बेच के लेलियै आ ओहोमे कहै छै दू टा दिअ बुझाइए जे नम्हरे डोज छै ले कनिया तीन टा कनिया भेल हम जाइ छी ई बात केकरो नहि कहब अहाँ के गोर लगै छी हाँ, एकदम निश्चित रानी कहबै जा आरो कोइ हम तऽ नहि जनै छली जे कनियो भोरिया सिगरेट पीते बाबू जिन्दगीमे पहिल बेर देखलियै जे महिलो सब सिगरेट पियै छै हौ बाप हमरो जाय पड़तै केओ देखलकै तऽ बस मर्दाबा के कोनो चीज कहै छै कह दै के लागी तऽ ध्यान नहि दै छै कहलियै ये एक महीना से कहै छै एक ट्रैक्टर माटि गिरा दिअ चिकनी के तऽ नहि गिरा दै हे हमरा कहतै कपारे पर ढोइ के लाबि लिअ ने हम सकबै कपार पर चिकनी माटि ढोइ के लाबै ला एकोटा कहल नहि करे है दिमाग खराब के धऽ दे कुल्हो चूल्हा निपै ला दिक्कते होइत रहै छै माटि बिनु कहलियै काकी कथी करै छियै जा कनिया देखै छ ने माटि फूलै लए दै छियै घर अंगना निपबै कनिया हाँ। तू तऽ हमरा अंगना घर नहि आबै छल आइ केना से चलि एल आब कथी करियै मजबूरीमे तऽ घरसँ निकलऽ ही पड़तै ई नहि छलै घरमे बाहर गेल छलै अहूँ सब बुझै छी कि हमरा साउस ससुर तऽ है नहि ने ननैद है तऽ अपनेसँ चलि एलियै कनि अहाँसँ एगो चीज लिअके छलै हे कनिया तोरा साउस ससुर नहि छै तऽ की भेलै हमहूँ तऽ साउसे लेखा भेलियै ने की चाही तोरा हमरा कह ने हम देबऽ ने कहली ई अपने नहि छलै घरे आ हम खाना बनबै गेलियै ने तऽ देखली मिरचाइ नहि है तऽ कहली अहाँ लग लऽ लेबै चारि पाँच टा ए तूहो जे छ ने कनिया दूगो मरचा खातिर एते हिचकिचा के बजै छ हम तोहर साउस नहि छियौ रुका जा हम मरचा लऽ कऽ अबै छियै की हेतै इहे काकी लैली केकरा लग हम जै गै माय गै सिगरेट के डिब्बा ला कनिया जा आइ जा चलि एल हाँ लाउ ने लाउ ने घरे जाइ छी खाना बनबै के है बहुते दऽ देलियै लेकिन। हैया यो की होले आ कोनो चीज के काम पड़तै ने कनिया तऽ हमरे अंगना से लऽ कऽ जीह होतै अभी हम जाइ छी ला जा कते स्वभाव के है रूपचन के कनिया। हमहूँ अपन बेटा के बियाह करबै ने तऽ एहने लड़की खोजि कऽ करबै। तब पिमला भाई, आँय? तब बेटा गेल हो विदेश, ढुआ तुआ पठाबै छौ कि नहि? पठेबते होतो कि? पठबै है तऽ हमरा देतै, माय छै ओकरा दै छै। माय छै? अरे ओकर बो धर मार दे ओकरा घर वाली के, तो ओकर माय कहै छौ। कहबै कोन ने आदमी छौ तो? आँय, ओकरे जुति चलै है घर में। एको बेर हमरा बाप जे पूछवा छी ने आ सब बात बहू के फुसुर फुसुर। अरे घर वाली जोरे नहीं बतियाती तऽ केकरा जोरे बतियाती से कहता? अच्छा हे, ओकर चर्चे छोड़ि दह, उ सार गेलै हाथ से, आब हमर नहि छै।